यौ हम सुनू ने। कहू ने। नया सालमे कतऽ ने जेबै अबरी? पौरका तऽ नहिए गेलियै, अबरियो नहि ने जेबै? एबरी दा 2 दिना पहिले कहि देने छी गाड़ी वाला के, हम कहि देने छियै एबरी दा ये धोखा रिजर्व करबै, रिजर्व कए के चलबै एबरी दा। अच्छा, शनि मंदिर दिसन जेबै। शनि मंदिर तऽ बड़ी खूब नीक छै, बढ़िआँ जंगले से। जंगल छै। एहन मनेबै ने नया साल एबरी दा जे सोचऽ पड़तै, कहियो ने हमरा मनेने रहियै विचार से तेहन की छै मनेबै। था यौ? की? छोटका सिलेंडर छै, हाँ। ओ लए ली, चूल्हा छोटका लए ली, एक चूल्हिया आ मर मसला जते छै सेटा लए ले जी, कुकर सुकर लए लिअ, 2 किलो खस्सी मांस लए लेतियै आ अपना हम रहितियै, एकटा ओ बुढ़वा छै से रहितियै। ए बाबू तऽ अखनी तऽ साठे छै ने। हँ, तऽ ओकरो लए लेतियै, तीनू आदमी जाकऽ करि लेतियै। लोग जरा की जेतै पिकनिक करै लए? हँ, से बेसी लोगमे नहि नीक लगै छै, अपने खर्चो सब बेसी प्राणी होइ रहल छै। ने। हँ, खर्चो बढ़ै छै ने। खा पी कऽ ऐश मौज करनाइ, अपन एन्जॉय करनाइ, साथी सब छै, भेटबो घाटबो करबै, बहुत आदमी सब आबै छै ओना मनबै लए शनि मंदिर दिसन, बड अनेक रंग के लोग सब आबैत रहै छै। कतऽ जेबै? शनि मंदिर जेबै। शनि मंदिर नहि जेबै। तऽ यहाँ छानू कतऽ जेबै? कतऽ जेबै? कतऽ जतियै? बुढ़वा आरके नहि रहितियै तऽ जतियै ओन्ना पोखरा दिसा घुमै लए। कहियो नहि नाना जाइ छै तू तऽ कहियो नहि। कहियो कहै छै चल तऽ पोखरा उसरा दिसा घुमै, चमेरो गुफा घुमतियै, फेबा ताल घुमतियै, बैगनाथ ताल घुमतियै। ओहिसँ बढ़िआँ हैत ओतऽ। कतऽ? पोखरासँ लाख गुना नीक छै लुम्बिनी। बाप रे, ओकर जिंदगी के ओ सब छोड़ि दे, सपनो मे नहि आयत। बाप रे, गेल रहे हमरा टोल के छोड़ा सब गेल रहे ने कमबै लए ने, एखन एहन एहन गुफा सब बनल छै, एते नीक छै जे ने। सकबै टनटनी कतऽ से देबै ओते? बाबू के बेर पेंसिल उठल छै, ओ पैसा लए के जेबै। से बेर तऽ बाबूए के पेंसिल पकड़ा। अरे तऽ बाबू के कमाइ छै, बुढ़बा टांग बाबू तोड़ि देत। बाबूओ के लए जेबै। तऽ बुढ़बा के लए जाइ छै तऽ कहै छै जे। सुनू ने, कहै छी बाबूओ के लए लेबै आ निठासँ चलि देखै जेबै। छियै डगर पर लोग जहाँ दर लोग की कहतै? है, लोक की बुझै नहि छै, घरवाली छै, कोनो अथी छियै? तऽ घरवाली तऽ सरैयामे कतौ कुछो। हँ, तऽ ओहिमे ओतेमे चलै छै, ओ बाट बटबै छै, अपन जाइ छै काते काते। एहि पर देने छियै हाथ, कथी होइ छै? नहि, तब कनि नीक लगल, कनि देहमे सटि कऽ रहल। के हँ रौ? के छै? ई, चिरनी सियाना तन कहैत के रहियै छै? ने। भौजाइ छियौ रे? बकरी बकरी भौजाइ छौ, नहि चिन्है छी? कहै छलहुँ डगर के तऽ नहि बैठतौ। खेल करै छियै रौ, तब तोरा कहैत रहै छौ तऽ तू कहै छी, कहै छै रे, तोरा जलन उठै छौ। छियै, आबू ने आबू। अरे भौजी छौ, फुलचोबी भौजी रे। बकरी में आयल छी रे? देखियौ एकदा हमर मोटर यार में नहि जाओ आ सबटा छौड़ा छौड़ी सब बैठल रहै छियै आड़ि पर आ सबटा मोटर ये खा गेलै हरियरका केरो रे, ओहन मोहन मोटकर। ई छोड़ा बड़ा आवारा छै, लेकिन जे जा कुछ बकरी के हुला देने रहै छै। छोड़ा नहि कहियौ। नहि, कथी दियर है। हेतै तऽ हेतै, कथी? दियर के कथी छोड़ा सुनल थोड़ी एला था जो है वो तऽ आरे पर बैठिया। तऽ हाथ हटा ने तऽ लोग देखै छै तब ने, तऽ कुछो कहि दै छै जिसका कहियो जिस जला देलियै कनिए। छोड़ाके बियाह नहि छै, बहुत दिनसँ कुमर ठेले छै, कते लड़की वाला एलै आ गेलै। हम जा करि लेतियै। ओहि ठठा से के करतियै? हम करि लेबै। बोलिए ने फूटै छै रौ। चलि गेली रे, चलि गेलै छोड़ा, नहि तऽ ओकरा कहितियै करबही फूल चौबीसा। ओ तऽ तुरते राजी भए। बाबू चप चप करै छै, चप चप करै छै। ओकरा तऽ कहै छै सेकेंडो हैंड भेट जेतौ ने भैया, तऽ हम क्या लेबै। बाप रे बाप, देखी एक भोर आयल छै दुनू प्राणी। ओहि दिन हमही जे ई लार तार सेटा हटेलियै ओहूमे सँ सएह हटेलहा रहि गेल छै। भेल छै गोटा काम कोनो छै नहि छै। ओ छोड़ा मंगला कहै छलै, दादा गो दादा, हम बकरी लए कऽ चलि आबैत रहियौ ने तऽ दुनू प्राणी बैठ कऽ आ कथी ने कथी बजैत रहौ, एकदम गुदुर गुदुर फुसुर फुसुर। दुनू छै खेतमे, कोनो छै नहि छै। कहाँ देखै छी कतहु था बुढ़बाके? बुढ़बा कथी लए देखै छी? आरो तऽ ई बुढ़बा तखनिए कहलकै से चल तोरो आरके खेत दुनू गोरा आबै आबै छियौ हमहूँ। हे, नया साल ले चलू, अहूँके कपड़ा निखा कीन देब, बुझलियै? हमरा तऽ साड़ी छेबे करलै बहुते बक्सामे, बियाहेके कते नया नया छेबे करलै। यहाँके तऽ मुल्कक ये छै हमरे ने? नहि छै। अहाँके हम कीन दै छी, तकर बाद अहूँ हमरा तऽ जाउ। रहबो जूतो करै नहि नहि अहाँके देखलियै, एकटा हमरे निखा जूतो एकटा कीन दै छी, 1500 मे जूते ने हेतै? चलू कीन देबै। बुढ़बोके जराके बुझै छै जाइके डर नहि छै, ओकरो कीन दिअ। बुढ़बोके एकटा कुर्ता खूब बढ़िआँ कीनऽ पड़त। हँ। ए देखै छियै कोन पर बैठल छै, बड़ी हिया रौद तापै छै, रौद घरमे जेना रौदे नहि भेटै छै, चोरीमे फैल से बैठल यऽ। बापा कमायल खो, कनि दिन आओर रहलो यऽ, तब जे करऽ पड़तौ ने तब बुझिहे। की भाव पड़ै छै दुनू प्राणी। कहि लो। नहि। हाँ, नहि। रौद दही के लोग नींद लग गेलो ना, सुता दे कनी डाला ओकर बाद कोनो काम कर। सुति रह, काम हेबे करतै नहि कोनो। सुत रहलियै, हमरा नींद लगै छ। बुढ़बा तऽ कोनो से बजतौ। बुढ़वा की बजतै? की करै छी? रह ने, फूल लगै छै, देखै छी केहन लगै छै। तू फूल आब सुतै छै तऽ फूल लगबै छी? हँ। बड़ तऽ रहर लगै छै फूल लगबै लए। ओहिठिना घोसिएबै आ नहि हैया रह पकड़ा के। आ आब कछु नहि। केस दुखा के माय के माय। है, नहि दुखेतै। हाँ, देख। कतऽ तऽ ए कथी छी? हे, रह ने, देखै छी। वाह रे वाह रे, ये टीक जेना एकटा टीक वाला है, देखने रहियै तहिन। ओ अहाँ बड़ सुन्दर फूल छै। ना, हमरा माथामे नहि खोसबी, नहि नीक लगै छै। हे, रह ने, देखै। नचा गेलै। नहि नहि नहि, ढील देखै छियै, जेना ढील रह। ढील आरि दै छी? ढीले नहि छलो तब हमरो कुड़ियाइत रहैए। ढील कथी, कतऽ सियल छौ? तोरो पटि गेल? हँ, फटि गेल छै। देखी देखी, एकरा देखी। आ देखी। कथी करबी? सुत रह तू, सुति रह, हम सुति रहै छी। की करै छी? किया ने गेलियै? रह ने, हमसब फूल लै छियै आ केस पर के छीटै छियै, देखै छियै अगो ना। कते नीक केस लगै। नहि नहि, नहि नीक लगै छै केस मे। नहि देबही। हे, देखी कते नीक सुन्दर। तू की जाने? तारा कतऽ पठेने रहियो? पठेने रहियो कतऽ? ए, ढीला मारी कथी के छै? ढीला मारी, ए ढीला मारी कथी के छै? जीराय के मन छै तऽ खेत चलाबै छी। की कहने रहियो, की केलही? खेलियै आ दौड़ले एलियै दुनू गोड़ा खेत। दौड़ अखनिये से तोरा के बैठल छी। तऽ खा के एलियै। अखनिये कथी रेस्ट करै छी, आराम ओ छोड़ा करै मंगला छियै। गेलै तऽ हमरा ओतऽ कहलकै, देखी गो, एना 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 एना। बाह, दुनू टा दुश्मने छी हमर, 2 घंटा भेलै तब ओहि छोड़ा के दुश्मन बगली लागि कहिया गेला घर। हटतै था नहि छै। एक रति दुनू प्राणी हमरो के बैठ रहै छियै, एक घर रति अंगना नहि गप-सप छै? करै छियै। घर अंगना नहि छै? हमरो इज्जत प्रतिष्ठा नहि छै? तऽ खेते छै तऽ हम हमरो के डगर कथी बाट ना, देखल इज्जत लोग जाइ छै, प्रतिष्ठा तऽ चोरी हम लोग चाचर के मे संग लोग मे छै, छियै, लोग देखै संग मे छै। छियै कि अपने घर वाला के संग मे छियै? घरे वाला के संग मे छै तऽ घर भागल जाइ छै? घर भागल आँय? जाइ छै? चोरी मारि दोसर कऽ रोप तेसर लगै छी। आदमी छियै, दुनू प्राणी छियै। येल छी कतऽ? अलहुम खड़ उखा निकाल। कएटा निकालली? देखी तऽ 2 5 3। तोही निकालने छी। ओही दिन जे हम भोर के ओहि उठा दिन के अहाँ गेलियै तोहर वाला ओहि आरि पछू सेहा छै। एहिना बैठ के एहिना लार बिछा देने छी, ढेला मारी करै छी, विचार करै छी जे हम ओतऽ जायब। नया साल एलै तऽ पुरना साल गेलै। एते काम रहलै, एक रति आरामो चाही देहमे कि नहि चाही? 12,000 टाका पौर साल तऽ घूस केलही दुनू प्राणी। कखनो खटबी तऽ कतै से खटै छै कखनो। घूस केलही दुनू प्राणी। मरि जेबै तऽ बाबू लए कऽ जेबही कोनो चीज? लए कऽ जेबही, नहि लए कऽ जेबही? आँय? तऽ काम पायल छी तऽ काम कर ने, बुझलियै? काम नया हेबे करतै। बुझलियै? काल्हि नया कतऽ साल जेबै? एतै। ऐ, काल्हि कतऽ जेबै? जी हँ, 17 के तऽ अपन नया काम साल पर जी हँ, जनवरी मनाबिह, 2021 के खुशहाल से मनाबिह, भगवान से असगरे प्रार्थना चलि करिह। जेबै तैं नहि जेबही। ए सुन, की होइ छै भोज ई पिकनिक मना? पिकनिक तऽ घरमे 5 किलो मासु ले आन ने। घरमे बना लै छी। इएह बात ओकर छै, पुरानवा पिकनिक मे। पुरानका स्टाइल। एक दा लुम्बिनी जेबै। लुम्बिनी जाइ छी आ काकर भिट्टा जाइ छी आ 1 झापा लाख बिरता टका मे जाइ लगतै छी। लेकिन जबै लुम्बिनी। पैसा जे उठा के लाबना छी, खर्चा से नहि दए करियै। हेरो, नया साल के मतलब बुझै छी? कथी? जे हे भगवान, 2020 जे गेल ह से गेल ह, जे दुख देल ह से पाबलिए। एबरी से 2021 नया बरस हमरा सबके केना बीतते, तोरा से प्रार्थना करै छै। भगवान से पूजा अर्चा केलक, खीर पूरी दूध दही, साँझमे माछ मांस लाबल, लोक खेलक आ कि घुरबही तही से होइ छै। ओते नहि बुझै छै, कहियो लोक घुरे नहि छै साल। घुरै छै। ए, नयो साल के बहाना से तऽ घुरि फिर लेबै। 2 दिन बादेमे जेबही तऽ घुरै लए तऽ जानै छौ कि 2 दिन बादेमे जे नहि, ओही ना, दिन ओहि दिन जेबै, ओही 2 दिन दिन राति कऽ जेतै। जेबै। पैसा खर्चा करे के छै तऽ काम करले नहि छै। पैसा पैसा कथी चिन्ह लगलै ई बुढ़बा? ला रे, उठा जल्दी। लाल। चमड़ा नहि छोड़ा लेलियो तऽ फेर कहने रहियै गुदुर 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 फुसुर फुसुर। घरमे सब काम है ना, आ जब आबै छै ओहि खेतसँ हम ताबे सेटा उठेने रहियै। ने मशीन छियै। तुरंत उल्टा ला देबै एके दऽ। पलोट कऽ। नमस्कार, हम सब दर्शक लोकिन से हार्दिक मंगलमय शुभकामना अछि कि अपने सब ई 2021 एकदम खूब बढ़िआँसँ शुरुआत करल जाय। मतलब 2020 हमरा सबके आओर यहाँ सबके पूरा देशमे जते छै से बहुत एकदम नुकसानी केलकै, ताहिके हेतु 2021 जे छै अपन भगवानके साक्षी राखिके अपना अपना घर गृहमे पूरा समस्त परिवार बैठके भगवानसँ प्रार्थना करब, आशीर्वाद माँगब जे हमर 2021 एकदम खूब बढ़िआँसँ बीतय, आनन्दसँ बीतय। एक आदमी एगो लाइक कए देबै हमर वीडियोके, ताकि हमरो मनमे जे आशा छै, बहुत आश राखने छियै, दर्शक लोकनि सब हमरा पसन्द करैए, हमर वीडियो देखैए, आओर जे किछु कमी बेसी भए जेतै ओकरा जरूर कमेंटमे लिख कऽ हमरा तक पहुँचा देबै, ताकि अगाड़ीमे हम सुधार कए सकी। आओर बेल आइकन घंटीके दबाबै लए नहि बिसरबै। नमस्कार। अगर अहूँ सब चाहै छी नया नया मैथिली वीडियो सब देखे के लेल तऽ मैथिली शान यूट्यूब चैनल के जरूर सब्सक्राइब करी और साथ में रहल बेल आइकन के जरूर दबाबी।